कि एयरटेल? हँ हँ हूँ हँ अभी हूँ एको गो नहि आयल। हँ एयरटेल के चलू हँ हूँ चालू छै। चारि टका दू एगो 20 आबि रुपया गेलै 50 लागैये। रुपया। ठीक हय। कैमरा किधर कर दिए, इधर सामने लाइए ना। 44 सेकेंड हो गया, इतना लंबा टाइम मत पाँच आदमी जो आगे नहीं पर। लाइए ना। ऐसे करके एक टेबल पे रख देते तो अच्छा रहता। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु सब गोटे के हम गोसु के प्रणाम करै छी। हम छी मंगला और हमर हम साथ छी में शनिचरी। शनिचरी। गोटा के जोड़ी केहन लागे है अहाँ सब साथ सेहो कमेंट करब। साथ ही उपस्थित भऽ चुकल छी आदित्य कॉमेडी यूट्यूब चैनल पर। तऽ अहाँ सब जे प्यार आशीर्वाद हमरा सबके देलहुँ हँ, ओहि प्यार आशीर्वाद से आइ हमर सबके चैनल के सदस्य 1 लाख पुरि गेल यऽ। तऽ जहिना प्यार आशीर्वाद हमरा सब पर बनने छी तहिना प्यार आशीर्वाद बनेने रहू, ताकि आइ 1 लाख पुरले यऽ, फेर 1 मिलियन पुरतै। तऽ एनाहिते हमसब मेहनत कऽ कऽ के वीडियो बनाबैत रहब। दुनू गोटा धूप रहै है, चाहे गर्मी रहै चाहे ठण्डी रहै, हमसब अहाँ सबके लिए मनोरञ्जन कराबैके लेल, हँसाबैके लेल हमसब बुझियौ वीडियो बनबै छी। तऽ हमरा दृष्टि बनेने रहबै आओर हमेशा बनल रहू अहाँ सब। आओर जेहन वीडियो देखबाके हुए अहाँ सबके कमेंटमे तऽ बोलिते रहै छी, आओर आगे भी लिख कऽ भेजल करू। हम दुनू आदमी बहुत मेहनत करै छी आओर अहिना हमरा दुनू आदमी पर बनेने रहबै आओर हमरा सबके कॉमेडी देखैत रहब। हँ, कुमार नीतीश जी, मंगला जी, की हाल? तऽ हमसभ ठीक छी, अहाँ अपन बताउ कि अहाँ ठीक छी कि नहि? ओहो ठीके हेतै। बुधनी जी ठीक छै? हँ, सब ठीक छै। हूँ हूँ चलू, तऽ हमसभ सोचलहुँ कि काल्हिसँ हमरा सबके हँ के प्रॉब्लम हो रहल है, ताहि दुआरे कनि दिक्कत भऽ रहल है। तऽ अहाँ सबसँ गप सरक्का कनि कम भऽ रहल है। बाँकी कोशिश करब कि सभगोटे जुड़ि जाउ से बात करै लए। जे कोइ जुड़ल छी से तऽ बनल रहू, जे कोइ नहि जुड़ल छी से जुड़ि जाउ जल्दी जल्दी, ताकि हमरो मौका मिलत अहाँ सबसँ बात करबाके लेल। अहाँ सबसँ हम बात करब, हमरा से अहाँ बात करब खोलि के। जे भी मनमे कोइ भी दिक्कत होय तऽ हमरा कहै छी कि हँ भाय, अहाँ एहन टाइपके वीडियो नहि बनाउ या एहन टैग नहि दू। तऽ हमसब के एहि दुआरे कि देखियौ, हमसब मेहनत करै छी, कतबो मेहनत करै छी हमसब, तऽ जब तक अहाँ सब आओर सब कहाँ गेल? आओर सब सब घरे पर अछि यौ। सब रंग के कमेंट आबै तऽ आइ नीक लगै है खराब वीडियो, मतलब तऽ खराब वीडियो तऽ हमसब नहि बनबै छी, बाँकी टैग कनि हमर सबके गलत रहैया। तऽ टैग हमर सबके गलत रहैया, ताहि पर बुझियै अहाँ सबके नीक लगैया, लाइक करै छी, ओहिके बाद देखै छी ओकर व्यू जादे मार्केटमे पकड़ैया, तभिए बुझियौ हमसब मजबूरीमे बनबै पड़ै छै। बाँकी मेहनत हमसब अच्छा अच्छा वीडियो पर करै छी, ओ वीडियोके व्यू नहि उठि पबैया, ताहि दुआरे हमरा सबके मजबूरन ई सब तऽ अगर ओहिके अच्छा लेल वीडियो अहाँ सब देखबै तऽ हमरा सबके मनोबल बढ़तै, तऽ आओर कोशिश करबै अच्छा अच्छा वीडियो बना के दैके। हँ, अहाँ से निवेदन यऽ कि कथी कहै छै यौ चन्दन जी? चन्दन जी, अहाँ की कहि रहल छियै? अहाँ से निवेदन है कि प्लीज अच्छा वीडियो बनाबू। धन्यवाद। कोशिश करब हमसब कि अच्छा वीडियो बनाबी। हमरो सबके बुझियौ कि हमरा सबके कोनो खुशी नहि है, हमसब खुशीसँ वीडियो नहि बनाबै छी, हमरा सबके शौक नहि है, बुझलियै चन्दन जी? क्या हाल है आप लोग को? लाइव देख रहे बहुत खुश। हँ, कोशिश केलहुँ कि हमसब लाइव आके अहाँ सब दिलके बात करू, एहि दुआरे कि हमरो सबके मोनमे कनि मनि दिक्कत होइत रहै है कि ओहन टाइपके टैग नहि दैके चाही। वीडियोके अन्दर तऽ किछु नहि रहै, बाँकी कनि टैगे एडल्ट रहै, ई हमहूँ सब महसूस करै छी। आओर एहिके लेल हमसब अहाँ सबसे क्षमो मांगै क्षमा छी करै छी। कि कोशिश करब अगला वीडियो जे हम बनायब काल्हिसँ हमर सबके शूट होत तऽ कोशिश करब कि ओहन ओहन टैग हमसब नहि लेब साफ सुथरा वीडियो बनाबी और अहाँ सब भी सहयोग करू एहि दुआरे देखियौ अच्छा वीडियो बनबै छी अहाँ सब देखबै तकर बादे ने हमरो सबके मनोबल बढ़तै जे अच्छा मांग करै छी अच्छा अहाँ सब देखै छी तऽ अच्छासँ अच्छा कोशिश करबै हमसब वीडियो बनाबैके लेकिन जब अच्छा बनबै छी तऽ साफे नहि चलै छै केओ नहि देखै छथिन तऽ ताहि दुआरे मन टूटि जाइ छै आर कोइ पूँजी लगाबै छै तऽ जब तक कमेतै नहि तऽ केना हेतै ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जहिना प्यार आशीर्वाद बनेने छलहुँ बनेने रहू हम तऽ बुझै छी कि किछु पब्लिक अइसन हइ जे मतलब ओइसन वीडियो देखैमे कनि रुचि रखै कुछ पब्लिक जे घर परिवार मिलके लोक नहि देख पबै हइ ओहि जभिये ओहन टैग देखै तऽ मनमे कनि भऽ जाइ हइ हमसब कोशिश करब कि कमसँ कम ओहन टैग लगाबी ई बात तऽ ठीके कहै छी चन्दन जी कि अच्छा वीडियो बनेबै तऽ सब परिवार लोग मिलके बैठके देखतै महिला पुरुष जो भी है सब परिवार मिलके वीडियो देखतै आ कनि गलत भऽ जाइ है वीडियो कनि गलत भऽ जाइ है तऽ लोकके मनमे खराब लागै। कनि दिक्कत भऽ जाइ है हम समझि सकै छी अहाँके बात ताकि हमरा सबके खुदे महसूस भऽ जाइ जब हमसब वीडियो बनाबै छी तऽ खुदे महसूस भऽ जाइ लेकिन की करियै सब सब किसिमके सब्सक्राइबर सब छै ककरो ओहो चाही ककरो ओहो चाही ताहि दुआरे सबके दिल रखैके लेल हमसब बुझियौ एहन वीडियो बनाबै छियै हमसब शौकसँ नहि बनाबै छियै अहाँ बढ़िआँ वीडियो सपोर्ट करियौ बढ़िआँ हँ बढ़िआँ वीडियोके हमरा लाइक करब जादेसँ जादा शेयर करब कमेंट करब तऽ हम कोशिश करब कि बढ़िएँ वीडियो बनाबी हम तऽ तऽ लाइव हमसभ एहि दुआरे एलहुँ हन कि हमर सबके जे है सदस्य 1 लाख पुरि गेलैए तऽ हमसभ चाहली कि लाइव आके अहाँ सबसँ बात करू जहिना प्यार आशीर्वाद बनेलहुँ हन हमरा सब पर आओर हमरा चैनल पर आदित्य कॉमेडी पर तहिना प्यार आशीर्वाद बनेने रहू हमेशा हँ ताकि अभी 1 लाख भेलैए 1 मिलियन भी भऽ सकै 10 लाख सदस्य हेतै हँ हँ से तऽ ठीके बोलिए वहाँ सोना जी अहाँ बोलते छियै तऽ हम की बोलबै क्या हाल है आप लोग लाइव देखकर खुशी मिली रागिन मोटर्स बहुत बहुत धन्यवाद अहिना हमसब कोशिश करब कि जब भी आबी तब भी लाइव पहली बार हमसब हँ हमसब सुधारैके कोशिश करब एहि दुआरे कि अहेँ सब सब कुछ छियै श्रोता बन्धु अहेँ भगवान छियै अहेँ माय बाप छियै सब कुछ छियै अहेँ सबके आशीर्वाद से हम आइ कलाकार बनल छियै अहाँ सब छियै तभिए हम सब छियै अगर अहाँ सब नहि छियै हँ आशीर्वाद से आइ कोई आगे भी बढ़ै कोई भी नेता हो या अभिनेता हो अगर नेता भी कोई बने है तऽ ओ जनते लऽ के पब्लिके के लऽ के अहेँ सबके लऽ के अभिनेतो भी अगर कोई बने है तऽ अहेँ सबके लऽ के बने है तऽ अहेँ सबसे हम छी अहाँ ढोरबा जी कमालके कॉमेडियन छी सब कॉमेडी टाइम बहुत अच्छा हँ से तऽ करै छी आशीर्वाद अछि अहाँ सबके तऽ हमसब करै छी साथ लेकिन कुछ दिनसँ साथमे नहि बना रहल छी कोनो बात हइ ताहि दुआरे खैर ओहि सबके छोड़ू पर्सनल मैटर हइ बाँकी हमर सबके जोड़ी केहन लागैए एहि चैनलपर सेहो साथमे कमेन्ट करू नीतीश जी देखियौ अहेँ सबके लेल तऽ वीडियो बनाबै छी यौ नीतीश जी हमरो अन्दर जे कमी बुझाइत हैत से बोलल करू बात करबै दर्शक से तब ने बते छी ने तऽ हँ दर्शक लोकनि सब जहिना अपन दया दृष्टि आ अपन आशीर्वाद मंगला जी पर बनेने छियै ओहिना हमरो ऊपर बनेने रहू किएकि हम तऽ नया कलाकार छी आओर जबसँ अयलहुँ हन अहाँ सबके बीच कभी बात नहि केने रहौँ अहाँ सबसँ, तऽ ताहि दुआरे हमरा दुनूके जोड़ी केहन लगै छै सेहो लिख कऽ भेजल करू, बताबू। आओर अहिना अपन दुलार प्यार बनेने रहू जे हमसब अहाँ सबके आशीर्वादसँ आगे बढ़बै, कियाकि हमर भगवान अहीं सब छी, अहीं सबसँ हर चीज मिलै छै हमरा सबके। जरूर चंदन जी, जरूर हम कोशिश करब कि स्टोरी पर फिल्म तरीका से हम काज करी। हाँ, सब टाइप के हम वीडियो बनायब, कोशिश करब जे अच्छा से अच्छा वीडियो बनाबी। तऽ किछु गुनगुना दियौ अहाँ, सुने सुने नहि नीक लगै है। शुरू करियौ ने। गुनगुनैयौ ने। नहि नहि, अहाँ शुरू करियौ, अहाँ जे कऽ देबै से हमरा दर्शक बुते सबके अहाँ मन जीतैत रहै छियै, पता यऽ? अहाँके दर्शक सब फैन यऽ। है, एको बेर कहाँ लेलखिन हन हमर नाम कोइ? नाम अहाँके लेत ने, नाम किया नहि लेती? नहि लेलखिन हन। देखियौ तऽ बुधनी जी नहि छथिन तऽ हुनकरा खोजै छथिन, लेकिन हम जब सामने बैठल छियै तऽ की एको बेर नहि हमरा खोजै छथिन। अहाँके नामे नहि लोक जानै है, ताहि दुआरे नहि नाम लै। अहाँके जे चैनल पर जाइ छै तऽ अलग अलग नाम से लोग जाने है ना, ताहि दुआरे। नहि, नहि। यहाँ के अहाँके की नाम है से बता दियौ तऽ दर्शक बंधु यही के नाम से अहाँके कमेंट करू। देखियौ, आब हमर नाम अपनेसँ चुनि दै जाइ छथिन तब हम की करियै? जिनकरा जे नीक लगै छै उएह नाम राखि दै छथिन दुलारसँ, तऽ एतऽ रखलखिन हन हमर नाम सोना डार्लिंग। एनाहिते बनाउ। डीजे अजय दीवाना, क्या हाल है भैया? अच्छे हैं, आप कैसे हैं? वो भी ठीके हैं कि भगवान से दुआ करते हैं, वो भी ठीके रहेंगे। अंते बनाओ, अंते बनाओ। हाँ हाँ, बनेंगे। इंटरटेनमेंट करियौ। हाँ, हेरा गेलै हन, बुझलियै? कतऽ खो गेलै, खो गेलै कतौ। अभी तऽ बोर नहि करियौ एकदम entertainment। हाँ, अहाँके बुधनी जी आबिते हेथिन, रास्तामे हेथिन अभी। कॉमेडी बहुत अच्छा लगता है, धन्यवाद। कमेंट पढ़ियौ। अहिना प्यार आशीर्वाद दैत रहू डीजे अजय जी। ई मनोरंजन हेबे के चाही। किछु किछु गाना एक दू लाइन गुनगुना देतहुँ तऽ नीक रहितै। सुधीर कुमार जी, हाय हेलो। केहन छी अहाँ सब? खाना पीना खेलहुँ कि नहि खेलहुँ? डीजे अजय बोल रहे हैं आप बहुत स्मार्ट हैं। नहीं, हमने आप भी बहुत स्मार्ट होंगे। भगवान करे आपकी लंबी आयु हो, आप भी अच्छे से रहे, आपका परिवार सब सुखी संपन्न रहे, भगवान से कामना करते हैं ऊपर वाले से। आप लोग जैसे आशीर्वाद बनाए हैं उसी तरह आप लोग भी प्यार आशीर्वाद बनाए रहिए। खास करके हम लाइव इसलिए आए हैं कि हम लोग का जो है 1 लाख सब्सक्राइबर पूरा हो चुका है। दिल से धन्यवाद। तो दिल से धन्यवाद, हम दोनों कलाकार के तरफ से दिल से शुक्रिया अदा और धन्यवाद कर रहे हैं सभी दर्शक बंधु को कि जितना प्यार आशीर्वाद हम दोनों को दिए हैं, इसी तरह देते रहिए। हम दोनों का जोड़ी सलामत रहेगा। अकबर आलम जी, हाय, कैसे हैं? ठंडा से। ठंडा से की कथी कहै छै ठंडा से यौ? ठंडा से घबरा गेलियै हम, उएह कहि देथिन। कहियो अहाँ गुनगुनियो दो। यौ, अहाँ जब छेबे करी तऽ हमरा पर कथी लए अहाँ दौड़ दौड़ कऽ आबै छी? देखियौ, हंसी खुशी से रहियौ, दिल जीतियौ दर्शक बंधु के। दर्शक लोकनि अहाँके खोजै छथिन तऽ हम तऽ जीतबे करबै। अहाँके पीछू पीछू लगले छियै ने। अहाँके पूछि देलखिन खे कुशल तऽ हमहूँ उएहमे कुशल कुशल रहबै, चलू। जब तक आपकी कॉमेडी नहीं देखता हूँ नींद नहीं आता है भैया। आब की चाही? एते सपोर्ट। बहुत बहुत धन्यवाद डीजे अजय दीवाना जी, बहुत बहुत बधाई। लेडीज के रोल कर कर सकते हैं ये सब। कलाकार नहीं कर सकता है। Thank you Chandan ji, आपका कॉमेडी बहुत अच्छा लगता है। सुधीर कुमार जी, बहुत बहुत धन्यवाद सुधीर जी। कठुआ गेल के? कठुआ गेल यौ? के कठुआ गेल यौ? ठंडा में कुमार नितेश जी, के कठुआ गेलै यौ? बधाई हो आप सभी टीम को। जय नारायण शाह कैसे हैं? अच्छे हैं, आप बताइए आप कैसे हैं जय नारायण जी? भगवान के तऽ बेर बेर हम अहाँ सबके कहै छी कि हमसब जे लाइव एलहुँ हन, 1 लाख सब्सक्राइबर हमरा सबके पुरि गेल, 1 लाख सदस्य हमरा सबके भऽ गेल, ताहि दुआरे लाइव एलहुँ। अहाँ सबसँ, अहाँ सबके दिलसँ धन्यवाद, शुक्रिया अदा करै छी हमसब कि अहिना प्यार आशीर्वाद बनेने रहू, ताकि 1 मिलियन, आइ 1 लाख भेलै। लक्ष्मीकांत निराला जी, आप लोग अच्छा भी नहीं करते, आपको भी देखते। अच्छा अच्छा, धन्यवाद लक्ष्मीकांत निराला जी, बहुत बहुत धन्यवाद। दिल से शुक्रिया अदा अहाँ सबके करै छी कि अहाँ हमर वीडियो देखै छी, प्यार आशीर्वाद बनेने छी। दिल से धन्यवाद, बेर बेर धन्यवाद दै छी अहाँ सबके दर्शक बंधुके। ई अहें सबके प्यार आशीर्वाद से हमसब बुझियौ एक कलाकार छी, छोटा मोटा कलाकार छी, बड़ तऽ नहि कहब, छोटा मोटा कलाकार छी। अहें सबके प्यार आशीर्वाद से हमसब वीडियो बनबै छी। अहाँ सब अहिना हमरा सब पर प्यार आशीर्वाद देबै, हौसला बढ़ेबै, तऽ हमसब अच्छा अच्छा वीडियो बनायब। थोड़ा मोड़ा टूटी भऽ जाइ है कनि टैग के लऽ के। सनोज यादव जी, I love you. देखिए, I love you आपको बोले। अब आप भी बोलिए, I love you too. Same to you. अच्छा देखिए, अब हमको बोले कि इनको बोले, लेकिन इनको आई भी बोले लव होएगा। भाई, लेकिन हम भी हम कलाकार हैं, हम भी कलाकार है ना। चलिए, इनके तरफ से हम I love you बोलते हैं आपको। I love you too. चलिए। सनोज यादव जी, I love you. I love you too yo Sanoj जी, केहन छी? समाचार। चलो, बीच बीच में कुछ कुछ। ठंडा बहुत है। हाँ हाँ, ठंडा लगे तब ने देखे छियै स्वेटर जैकेट पहिने छियै। सटेने छी। ठंडा बहुत है यौ। घूरा लागे नहि छै तऽ ठंडा कथी लए लागैया? हमरा पूरा सपोर्ट है जी। डीजे अजय दीवाना जी, जरूर जरूर सपोर्ट केने रहू, अहिना सपोर्ट केने रहू हमरा पर, प्यार आशीर्वाद। हाँ, सोचे नेट कम काज कऽ, एहिके लेल हम क्षमा मांगै छी। प्रॉब्लम कनि यहाँ है, बुझलियै? देखियौ चंदन जी, ई तऽ अहाँ सबके आशीर्वाद प्यार है जे लेडीज के रोल करै छी तऽ अच्छा लागे है। आ कहीं भी कहीं भी हमसब काज करै छी, लेडीज के रोल करै छी, तऽ कनि मैच पर अच्छा लगे है। बाकी कऽ लै छी अहाँ सबके प्यार आशीर्वाद से मिला जुला कऽ। ओते नीक तऽ नहि करै छी, लेकिन कोशिश करै छी जे नीक से नीक करी। बीच बीचमे नेटवर्क कनि छोड़ि दै, प्रॉब्लम भऽ जाइ, ताहि दुआरे एहिके लेल हम क्षमा माँगै छी। बेर बेर अहाँ सबसँ हाथ जोड़िके विनती करै छी। बाकी कोशिश करै छी कि अहाँ सबसँ हमेशा लाइव आके बात करैत रही। एगो मैथिलीमे गीत भऽ जैतै तऽ अच्छा रहै ने। आँय, एगो बात कहूँ अहाँके? पूर्णिमा के चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर अहाँ के चे सही ने। बड़ नीक लगैया सजनी आँख के कजरा। उएह दुआरे तऽ बड़ नीक लगैया सजनी आँख के अयो। हाँ, पर नेट के कनि प्रॉब्लम चलि रहल है, ताहि दुआरे दिक्कत भऽ रहल है। जब अहाँ गाना सुनाइए देलियै तऽ हम किया पछुआल रहबै यौ? मंगला जी के गाना गबै छी, एकटा नीक गाना सुनाबू। आइयो। आय? जब अहाँ गाना गाबे देलियै तऽ हम किया पछुआल रहबै? तऽ हम सुनाइयो ने। गायब। सुनाउ सुनाउ। जाइ छी तऽ जाउ दर्शक जनतिए घुरिए बियो, जाइ छी तऽ जाउ दर्शक। जल्दिए घूमिए बियो आ हमरा दुनूके कॉमेडी अहाँ सबके देखेबियौ आ आदित्य कॉमेडी चैनलके अहाँ सब्सक्राइब बड बढ़ेबियौ। चलू चलू, जरूर बढ़ेतै। हिनका सबके प्यार आशीर्वाद रहतै तऽ बढ़बे करतै। आ 1 लाख सब्सक्राइबर पुरले हन तऽ 1 मिलियन भी पुरतै, 10 लाख भी पुरतै। पढ़ने जी कहीं। चलो, एकटा और गीत सुनावे जाइ छी। आपका एड्रेस क्या है भैया? मेरा एड्रेस, हम सब लोकले छी, ज्यादा दूर के नहि छी, मिथिलांचले के छी यौ। यो पहुना यहाँ मिथिले में रहू ना, यो पहुना मिथिले में रहू ना, जवन सुखबा ससुरारी में। जब राम जी एलखिन सीता बहिन के लऽ जाय लए, तऽ हमरा सबके पाहुने ने भेलै राम जी। सही बात। यो पहुना यहाँ मिथिले में रहू ना, यो पहुना मिथिले में रहू ना, जवन सुखबा ससुरारी में तवन सुखबा कहू ना, यो पहुना मिथिले में रहू ना। न कऽ सकै कुछ माहिर कलाकार लोगके लाबू। हाँ, कोशिश करब नया नया कलाकारके लाबैके। यौ चंदन जी, अहाँ सबके प्यार आशीर्वाद रहतै तऽ लेबे करबै नया नया कलाकारके। बात ई होइ छै कि मिथिलाञ्चलमे कलाकारके कनि कमी है, ताहि दुआरे। बाँकी कलाकार सब बुझी आबै लए नहि चाहे। मैथिली भाषा लोक कम जानै है। अपन गाँव समाजके तऽ कल्चर जानबे करै छियै कि सब लाइनके लोक हीन दृष्टिसँ देखै है। ताहि दुआरे मैथिलीमे कनि कलाकारके कमी अछि। चारि गो पाँच गो कलाकार अछि। इहे सब चैनल पर जा जाके सब कलाकार सब काज करैया, से तऽ देखते होबै अहाँ सब। इनके संग भी बहुत अच्छा काम किए हैं। जी जी, हाँ हाँ, उनके साथ भी हम काम किए हैं। रंगीन motor super, thank you, thank you. Ragini motor सामने। टू व्हीलर। तब और सब बताओ। बैसू बैसू, ठंडा में केला कटुआइ छी? फिर नेट भागि जाए। नहि भागतै यौ, पकड़ि के रखबै। हम सब कोशिश करै छी कि मैथिली भाषा जे अपन सबके अछि, मातृभाषा मैथिली, तऽ जहिना भोजपुरी भाषा जे अछि सब लोक जानै, सब केओ जानै, तहिना हम सब भी चाहै छी कि मैथिली भाषाके भी लोक जानै, जहाँ तहाँ प्रचार होइ। तऽ हमसब कोशिश करै छी, ताहि दुआरे दिन राति मेहनत करै छियै। हँ, तऽ आब जाइत जाइत हम कहै लए चाहै छी कि बेर बेर हम अहाँ सबके कहै छी कि लाइव हम एहि दुआरे एलहुँ हन कि 1 लाख हमर सबके सब्सक्राइबर पुरि गेल, सदस्य बनि गेल हन। तऽ हमसब चाहलहुँ हन कि एकटा छोट मोट पार्टी रखल जाय, एकटा छोट मोट पार्टी रखल जाय। तऽ अहाँ सबके निमंत्रण दऽ रहल छी, निमंत्रण कऽ रहल छी कि सब गोटे शामिल हो जैती तऽ नीक रहितै। सब गोटे आबू आओर पार्टीमे शामिल हो। आओर आमंत्रण अछि, आबू सब गोटे, मनोरंजन करब। कोनो लाइन अछि? मन छोटा नहि करबै यौ। हमरा सबके दूटा गाड़ियो बाद देबै तऽ मन छोटा नहि करबै, बुझलियै? एहि दुआरे अहाँ सब कुछो कहि सकै छी। हम तऽ एके बात कहि देली ने कि नेता और अभिनेता दुनू कोई के बनाबै मे अहें सबके आशीर्वाद रहे, अहें सबके प्यार रहे, अहें सबके दुआ रहे। जयपुर से लाइव देख रहल छी भैया। Thank you thank you, बहुत बहुत धन्यवाद डीजे अजय दीवाना जी। ओते दूर से लाइव देख रहल छी, कम से कम वहाँ पर मैथिली भाषा के प्रचार कऽ रहल छी, मैथिली कॉमेडी वहाँ पर देख रहल छी। बहुत बहुत धन्यवाद। एहि दुआरे कहै छी, कहीं रहू चाहे रहू दिल्ली मुम्बई, अपन कमाबू यौ, अपन माता अपन मातृभाषा मैथिली नहि भूलब। हँ, सब केओ बाजू यौ। अहाँ सबके 1 लाख सब्सक्राइबर पूरी खुशी में हमरा तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अच्छा चंदन जी, हम मुम्बई से देख रहल छी, बहुत बहुत धन्यवाद। मुम्बई से देख रहल छी, वहों पर लोक सबके देखैयौ कि देखियौ हमर सबके मैथिली मातृभाषा अछि मैथिली, एकर प्रचार करियौ। देखियौ अपन सबके भाषा एहन है, मैथिली भाषा तते मिठास है ने जे मैथिलीमे हमसब देखबै कि गालियो गजल करैत रहै छै तऽ पता लगै कि दुनू प्यारे कऽ रहल है सैया। अपना सबके गाली कोन कोन है? सैया डाही, बेटवा डाही, बह पोता, काटी वाला, फौकी वाला, भेजा वाला, मरकी वाला, टुनकी वाला। हाँ, जाइत जाइत एकटा आओर गीत सुनाबे जा रहल छी। एहन सुन्दर ने कोनो गाम यो भैया, एहन सुन्दर ने कोनो गाम यो भैया, सबसँ पावन ए धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पावन ए धरती पर मिथिला धाम यो भैया। देश राजा जनक के सीता के अंगना यो, विद्यापति के आंगन शंकर बनी एलै उगना यो। देश राजा जनक के सीता के अंगना यो, विद्यापति के आंगन शंकर बनी एलै उगना यो। सुगा पढ़ै छै वेद पुराण यो भैया, सुगा पढ़ै छै वेद पुराण यो भैया, सबसँ पावन ए धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पावन ए धरती पर मिथिला धाम यो भैया। चलू, अहाँ सबके ऑलरेडी सेलिब्रिटी छी। अच्छा, मैं भी एक कॉमेडियन हूँ भैया की पूरे हमने चैनल। हाँ, बहुत बढ़िया था। अच्छा। नाम लगे। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आ मौका मिलत तऽ हमरा साथे भी काज कऽ सकै छियै या हम अहाँके साथे काज करब। डीजे अजय दीवाना जी, मंगला जी, we love you. अहाँके दीवाने भऽ गेल। चलू। तऽ चलू, बेर बेर हम कहै छी कि हमसब आशीर्वाद, प्यार आओर अहाँ सबके दुआ लै छी आ माँगै छी अहाँ सबके कि जहिना हमरा सबके, हँ, सपोर्ट माँगै छी। आ खास कऽ के हमर सबके वीडियो तऽ साफे सुथरा रहै, कनि टैग रहै है, कनि हॉट टाइपके रहै है, ई तऽ हम अपने आपमे महसूस करै छी। तऽ कोशिश करब कि कम से कम ओहन हॉट टैग लगाबी हमसब। आओर ई सुधार सब कर अहाँ सब अपन मने जहिना एहि वीडियो सब पर बनबै छी तहिना नीक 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 सब वीडियो पर प्यार आशीर्वाद दियौ। दियौ। हमसब नीक नीक वीडियो, हमरा सबके नीक नीक वीडियो के प्यार आशीर्वाद देबै, हमसब कोशिश करब कि नीक नीक वीडियो बनाबी। तऽ फेर हम जहिया हमसब पार्टी रखब, ओहिसँ एक दिन पहिले या कुछ दिन पहिले हमसब लाइव आयब, अहाँ सबके बातचीत करब। आ जहिया पार्टी हमसब करब तहियो अहाँ सबसँ लाइव आके बात करब। सब गोटेके सेलिब्रेशन पार्टी देब 1 लाख सब्सक्राइबरके खुशीमे। तऽ जहिना प्यार आशीर्वाद बनने छी तहिना हमरा पर प्यार आशीर्वाद बनेने रहू। आ दुनू गोटाके साथमे जोड़ी केहन लागै सेहो साथमे कमेंट करब। भले हम कारी छी, गोर छथिन, एहि पर नहि अहाँ सब जायब। कारी गोर के बात नहीं है। लोग के कलाकारी होय के चाही। लेकिन जोड़ी के कारी गोर जरूर तऽ इंसान रहे। हाँ। मंगल जी, सबके साथ लाइव आउ, नीक लागत। की करबै यौ अकाल पड़ल है कलाकार सबके केकरा साथे लाइव आब सब सब जगह बिजी है यौ सब सब जगह बिजी है सब सब चैनल पर काज करे है ताहि दुआरे दुइए गोटा लाइव आयल छी कोशिश तऽ केलहुँ कि सब कलाकार आब एते एक जगह सब गोटा लाइव होइती सब गोटा शूटिंगो करती आ सब गोटा साथमे पार्टियो मनैती लेकिन कुछ कलाकारके मजबूरी है तऽ कुछ कलाकार कतहु कतहु बिजी है शूट पर सब गोटा सब जगह व्यस्त है ताहि दुआरे नहि आबि लेकिन कोशिश करब कि सब गोटा एक साथ लाइव आबी अहाँके लेडीजके रोल यौ हमार लेडीज ठीक है कोई बात नहीं अहाँके अहाँके हमर लेडीजके रोल नीक लागत तऽ कोई बात नहीं हम लेडीजोके रोल एगो दूगो जरूर करब आ हर बेर आबै छी तऽ हम ई चैनल पर लेडीजके रोल करबे टा करै छी हूँ हूँ अहूँ कुछ कहियौ ने अहाँ कैला उदास छी हम की करब की कहू हँ हे बैग लाइटो लाइट भागि लाइटो चलि गेलै यौ दर्शक बंधु सब अन्हार भऽ गेलै यौ लाइट जलाउ लाइट जलाउ एने से जलाओ देखियौ लाइटो चलि गेलै बहिबाके लाइटो कभिए गेलै हमसब मोबाइलके टॉर्च दियौ बातचीत कऽ रहल छी अहाँसँ की करबै गाँव देहात गेलै